नमस्कार साथी सब, अखने अहाँ सब सुन रहल छी अधूरी प्रेम कहानी, जे हफ्ता के 2 दिन मात्र सुनला मिलत मैथिली स्टार एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल के माध्यम से। हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली हृदय दिल से नमस्कार करै छी। हमरा बहुत खुशी लगिया बा अहाँ सब एक कार्यक्रम के नियमित रूप से सुनकर साथ दै छी और बहुते साथी सब इहो अछि जे कार्यक्रम के सुनै छी मगर चैनल सब्सक्राइब नहि करै छी, तऽ प्लीज जाकऽ चैनल सब्सक्राइब करू। अहाँ सबके अपन YouTube channel Maithili star entertainment. बढ़ै छी, आइके चिट्ठी पत्र पठा कऽ साथ देने हब राइटर श्याम जी, जिनकर घर सिरहामे हब। की अहाँके जिंदगीके मोड़ पर धोखा खैने छी? की अहाँके जिंदगी तमाशा बनि गेल यऽ? की अहाँ अपन जिंदगी किनको नाम कऽ देने छी? तऽ बस साथी सब, हम अपन जिंदगी अहीं सबके नाम कऽ देने छी। हमरा जिंदगीके एकेटा लालसा यऽ, अहाँ सब एहने दुख दर्द आ प्रेमक मोटरी जिंदगी भरि बौकैत रहू। शुरू करै छी आगे कहानी जे श्याम जी एना के लिखने हब। सोचा याद ना करके तड़पाऊ उनको, किसी और का नाम लेके जलाऊं उनको, कि पर चोट लगेगी उनको तो दर्द मुझे ही होगा, कि पर चोट लगेगी उनको तो दर्द मुझे ही होगा, अब ये बताओ किस तरह सताऊं उनको, किस तरह सताऊं उनको। श्याम जी एना के कहने हब, संतोष जी सबसँ पहिले हम अहाँके धन्यवाद करऽ चाहै छी कि हमर प्रेम कहानी अहाँ बना दैके लेल। श्याम जी अहूँके बहुत बहुत धन्यवाद जे पत्र पठा कऽ साथ देली ग। संतोष जी 1 साल पहिले के बात यऽ, हमरा एगो लड़कीसँ प्यार भऽ गेल रहै संतोष जी। हे भगवान की कहू संतोष जी, ओकरा बिना हमर जिंदगी एगो नाटक बनि गेल छल। हे भगवान, हम ओकरासँ बहुते प्यार करै छली मगर ओकरा हम कह नहि सकै छली। हम अपन मोबाइल नंबर तक नहि दे सकली जे फोनमे ओकरा हम अपन दिलके बात कहि देती। हे भगवान, मगर हमरा पता रहे संतोष जी जे ओहो हमरासँ बहुत प्यार करैए। एहने दिन समय बीतैत गेल। हम एक दिनके बात यऽ संतोष जी, हम अपना साथीके माध्यमसँ ओकरा लए हम अपन मोबाइल नंबर भेजली। हे भगवान, हमर साथी ओकरा कहलक संतोष जी जे हमर दोस्त अहाँसँ बहुत प्यार करैए, अहाँ बिन नहि रहि सकैए, जे हमरा दोस्तके ई नंबर यऽ जे लऽ लू प्लीज। तब ओ कहलक जे प्यार तऽ हमहूँ करै छी ओकरासँ, मगर ई नंबर हम नहि लऽ सकै छी, प्यार करै छी मगर नंबर किया नहि लै छी। तब ओ हमरा साथीके कहलक जे हमरो किछु मजबूरी अछि, जे हम मजबूरीमे छी। ई बात कहिकऽ संतोष जी ओहिसँ ओ चलि गेल। हे भगवान संतोष जी, मजबूरी तऽ हमरो छल, ओकरा बिना हमरा किछु नहि निमन लगै छल, मगर तैयो ओकरा लागि पूरा जिंदगी बिताबऽ ला हम तैयार छली संतोष जी, तैयार छली। एहने दिन समय बीतैत गेल। हम 1 साल तक ओकर इंतजारमे रही। तब ओ हमर नंबर लिअ के आ हमरा जरे बात करऽके प्रयासमे रहे संतोष जी। हे भगवान, अचानक की भेल नहि भेल हमरा किछु नहि था। ओ अचानक हमरा इग्नोर करऽ लागल, हमरासँ दूर रहऽ लागल। की भेल नहि भेल भगवान जाने, हम किछु नहि समझ पयली जे ओना ओ कैला करैए। हे भगवान, तब हम किछु मजबूरीके इंतजारमे छली कि हमरा ओ नहि भुला सकैए। हम ओकरासँ सच्चा प्यार कयने छली संतोष जी, सच्चा प्यार कयने छली। हे भगवान संतोष जी, ओकरा तऽ हम अपन जिंदगी मानै छली। हम कहियो नहि सोचने रही ओ हमरासँ विश्वासघात करतै। ओकरा पर हम अपन दिलसँ विश्वास करै छली संतोष जी, दिलसँ विश्वास कयने छली। ओकरा तऽ हम अपन जिंदगी मानै छली संतोष जी, विश्वास करी तऽ केना कऽ करी। ओकर दोसर लड़कासँ प्रेम कहानी हम दोसर गोरासँ सुनली संतोष जी। हमरा तऽ विश्वास नहि रहै हमर जान हमरा छोड़ि देत संतोष जी, हमरा छोड़ि देत। हे भगवान की कहू संतोष जी, हमरा दिलमे बहुत जखम पैदा भऽ गेल। तब संतोष जी जी हमर दुनिया संसार हमर दोस्त नवीने छल। ओ हमरा कहलक प्रेम ई कलयुगके एगो नाटक बनि गेल यऽ, प्रेम ई कलयुगके एगो नाटक बनि गेल यऽ। संतोष जी, जै प्रेम शब्दके हम भगवान मानै छली, दुनिया संसार मानै छली, ओहे प्रेम शब्दके आइ हम पागल मानै छी। उहे प्रेम शब्द हमरा आइ पागल बना कऽ राखि देने यऽ संतोष जी, पागल बना कऽ राखि देने यऽ। हम कोना कऽ कहू ओकरा बिन हमर दुनिया संसार किछु नहि यऽ संतोष जी, किछु नहि। ओकरा हम अपन दुनिया संसार मानि लेने छली, ओकरा हम अपन दुनिया संसार मानि लेने छली। संतोष जी, एहिसँ बेसी हम नहि लिख सकै छी। हम अपन ई प्रेमक कहानी अहिए अन्त करऽ चाहै छी, अहिए अन्त करऽ चाहै छी। ओकरा बारेमे हम आब किछु नहि बोलऽ चाहै छी संतोष जी। कुछ नहि बोलऽ चाहै छी। अहाँ प्यार सिखा कऽ आब किया ने जानै छी, अहाँ प्यार सिखा कऽ आब किया ने जानै छी। केहन दर्द देलो हमरा आब हम ही जानै छी, केहन दर्द देलो हमरा आब हम ही जानै छी। अहाँ खातिर देवी देवता भगवान ने मान छी, केहन दर्द देलो हमरा आब हम ही जानै छी, केहन दर्द देलो हमरा आब हम ही जानै छी। श्याम जी, अहाँके कहानीमे बहुत दुख आ बहुत दर्द यऽ। अहाँ केना कऽ ओते दर्द सहै छी, हमरा किछु समझमे नहि अबैए। होइ छै ने श्याम जी, कुछ मजबूरी होइ है, ओकरा सामना करऽ पड़ैए, मगर अहाँके साथ मजबूरीके नामपर धोखा कयने यऽ, अहाँके जान धोखा कयने यऽ। अगर अहूँ सब ककरोसँ प्रेम कयने छी या प्रेममे धोखा खयने छी तऽ एहि यूट्यूब चैनलके माध्यमसँ प्रसारण करबा सकै छी। अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल मैथिली स्टार एंटरटेनमेंटके साथमे हम कार्यक्रम संचालक संतोष राली विदा लै छी। अगिला प्रेम कहानीमे जरूर भेंट घाट होते अपना सबके, हमरा आशा नहि विश्वास यऽ। प्यार में ई नाजुक धागा भेल कोना कमजोर, कोन जन्म के बदला लै छी बना देली।